तोरा शादी में डीजे बजेबौगे, तोरा द्वारा पर डीजे बजेबौगे, तोरा शादी में डीजे। की रे रानी? हाँ, बोल ना। किया तू मनुआल छी? बैठ ने, एगो बात कहै छी। की भेलू? आइ गे, आन दिना आबै छलियै तऽ तू बड़ खुश रहै छली हमरा देखते मात्र, आइ तू किया मनुआल छी? के कहियो तोरा? हाँ। हमर माय बाप है ना, जे हमर दोसर जगह शादी लगा देलकै। शादी होय वाला है इहे महीना में। तोहर शादी दोसरा जगह? हाँ। आ फेर हमर हालत की हेतै? तू उहे तऽ कहै छौ जान, बोल ना। हमरा आगे की करबी कथी तू? करिए? तऽ तू एहिके मतलब तू राजी छी? नहीं, हम राजी नहीं छियै। तऽ तू राजी नहि छी तऽ तोहर माय बाप केना दोसर जगह शादी लगा देलको आइ? हम तू राजी भए लेबी तभिए तोरा केने हेतौ ना। नहीं नहीं। तोहरा संगे खिंचावल फोटो फाड़ दे, तोहरा संगे खिंचावल फोटो फाड़ दे, जहिया ए तो बाराती भेजा में गोली मार ले। भेजा में केला गोली मारबी? जहिया ए तो बाराती भेजा में गोली मार ले। सुन ना, केला गोली मारबी? तू शादी कर लिए। जब तू चल जबी तो हम रह के की करब? तो ऐसे बढ़िया हम अपना भेजा में हम अपने गोली मार के मर जाए। सुन ना, हमरा हाथ में है, बोल, तू बोल ना। नहीं, तैयो तोरा कहबक चाही ना, कहे के चाही ना से हम फलना ने फलना गोरा से प्यार करे छियै, हम नहीं करबो ई शादी। केना हम कहबै, बोल। तोरा पता हो, तोरा एक पल एक घड़ी नहि देखै छी तऽ हमरा नीक नहि लागै है कर। जखन तखन तोरे हम देखैत रहै छी सपना। तो ओहि उपाय तऽ हम रहे जे तोरा से हम नहीं बात करे छियो तऽ हमरा खाना नहीं अच्छा लगे, पानी नहीं अच्छा लगे, सुते ला जाइ छै तऽ हर समय तोहरे याद आबैत रहे हो। तब तू केना चलि जेबही आय दोसरा के साथे? तऽ इहे न मजबूरी है, तब न तोरा हम बतबै छियो। लेकिन रानी, तू ई गलत काम कर रहल छै, ई गलत काम कर रहल छै। हमरा छोड़ के तू दोसर के साथे केना जा सकै छी? बोल न, छुड़ा लाल। जान भलाई हम जेल खेल खत्म करे, प्यार के कोरवा के कहानी लिखब। तोहरा मारुति हो हो हो, तोहरा मारुति सजावट बिगाड़ दे, जहिया ए तो बराती भेजा में गोली मार ले। एहन काम नहीं करिए तू। तू हमरा से प्यार करे छी ना, तू हमरा खातिर तू अपन शादी कर लिए, तू घर तू बसा ली। केना हम दोसर ठाम शादी करब? हम केना करब आय, जब हम तोरा से प्यार करे छियो आ तू छोड़ के दोसर के साथे चल जेबी तऽ हम केना रहब? तू यहाँ बता। मरलक ऐसन मतिया, धर के दोसरे नाम लछतिया गे सोना, गे सोना, दोसरे नाम लछतिया गे सोना, गे सोना, कोनो जोगिनिया चलाई देलक हमरा पर टोना गे सोना, कोनो जोगिनिया चलाई देलक हमरा पर टोना। केकरा नजर में गरलै हमर तोहर प्यार गे, सातो जनम के सपना भेलै बेकार गे, जियबौ चाहे मरबौ तोरा रखने छियौ दिलवा के कोना गे सोना, रखने छियौ दिलवा के कोना गे सोना, कोनो जगिनिया चलाई देलक हमरा पर टोना गे सोना, कोनो जगिनिया चलाई देलक हमरा पर टोना। अपना दुनू के प्यार में, अपना दुनू गोरा के बीच में के आन जादू मारलक, के आन टोना मारलक से दुनू के तोड़ देलक? आ ककरा हिम्मत भेलै यार? सुन ना, दोसर कोई नहीं ना है जो जादू सोना मारता जो हमर शादी हो जेतै। मेन तऽ हमर माय बाप है ने रे। आ, लेकिन रानी तोरा कहबे कहै के चाही एक बेर माय बाप के। तू केना कही सुन ना हम बात मानते टटे ठीक है कान, आ नहीं बात मानलको तो तोरा हम लऽ के भागि जेबो। सुन ना, हम केना कह सकै छी? हम तऽ खैर लड़की छियै ने रे, हम केना कहबै? बोल ना तू। नहीं तू एक बेर कने तो माय के एक बेर कहि के देखी। नहीं कह सकै छियै हम। नहीं तोरा हम घर पर से हम लऽ के चलि एलियो आ मंदिर में बियाह कर लेलियो तो फेर हमरो नाम चुना लाल नहीं। लेकिन तोरा एक बेर हम ऑफर दै छियो बाप माय से पूछे के, एक बेर पूछ ली, अगर इज्जत प्रतिष्ठा तोहर बाप माय बचबै ला चाहे हो तो बियाह करा देते अपना दुनू गोरा के, अगर नहीं चाहे हो तो ठीक छै, तू हमरा साथे जाय ला तू राजी छी, तू राजी रहबी तो कोई नहीं हमरा करते कुछो, कोई नहीं कुछ कह पेते। हो गेलै। आइ अहाँके बार बार कहै छी कि बुच्चीके नहि भेजल करियौ बकरी उकरी चरबै लए, अगर ओकर शादी बियाह लागि गेलै हँ, बुझलियै? अरे लोग देखतै तऽ की कहतै? की करिए, घर में तो फिर कामो काज जे छै से ओरियाबऽ पड़लै तऽ ने। घरे में कामे काज ओकरा करबैयौ, बाहर नहि भेजियौ। दिन समय नहि खराब है, बुझलियै? ठीक नहि है दिन समय। कतऽ गेलै से नहि जानि। हमेशा ओकरा भेजै छै बकरी लऽ के, जो जवान बेटी है कऽ। हे देखियौ गाय, उठ, ई तऽ कानि रहल के छै। है गे? आँय रे, तू हमरा बेटी के किया पकड़ने छली रे? तोर दिमाग सठिया गेलो हँ? चाची, चाची अहाँके पैर पकड़ै छी चाची, हमरा दुनू गोरा के एक कऽ दिया चाची, हमरा दुनू गोरा के एक कऽ आँय, दिया। तोरा हम केना एक कऽ देबो? देख हमरा बौआ, बेटी के देखी ई तऽ सब नहीं हो सके है ना। अरे तू अपन अपने आप के देख, हमरा सुनो। बेटी के देख। तोरा हम केना दुनू के एक कऽ देबो? हमरा बेटी के जे छै शादी लागल यऽ, अब दिन कहाँ बचले हन ना, मात्र 15 गो दिन बचले हन ना, एहि 16 तारीख के शादी होय वाला छै। नहीं चाची, हमरा से दूर नहीं करू अहाँ रानी के, चाची हमरा से दूर नहीं करू। ई हम पागल ओकरा आदमी। बिना हम नहीं रह सकै छी चाची, हम जी नहीं पगला गेली हम तू रे। ए बौआ, आँय? रे तू तो बकरी चरवाहा छ ना, तोरा पास काम धंधा ना तोरा पास घर हो, तू एकरा केना खियेबी? हाँ से बता। चाचा धन दौलत पर नहीं जा, दिल है ना, दिल बड़का है, दिल में रखबे, हम रानी के दिल में रखबे। बौआ दिल will काम नहीं आवे है, बुझलिए कि नहीं, नहीं? तोरे पैसा दिले होए के से- चाही कनिया के चलबे के, खिलावे के लिए, घर चलबे के लिए। चाचा कुछ भी करिए देख लेकिन बौआ, हमरा रानी से दूर नहीं करा चाचा, नहीं करा। हमर गोर नहीं पकड़, बुझला कि नहीं। मान जो, चाचा। मान जो बेटा। चाचा देख बेटा, हमरा बेटी के शादी बियाह तोरा लागि जे गेलै छै हन, से रे चुना लाल एने कहै छै, पगला गेली हन तू? सुनू ना, आज देखी तऽ हमर बेटी के जे रिश्ता लागल छै से दुल्हा बीकानेर में रहै छै आ उ 10-15 हजार रुपया महीना कमाइ छै। हाँ, हाँ। तै लड़का से करै छियै, एकदम कोठा के घर छै आ धन दौलत के कोई चीज के कमी नहीं छै। आ तोरा पास कथी के औकात छौ? आँय, झोपड़ी के घर छौ आ तू जे बकरी चरबै छी, बकरिए चरा के हमर बेटी के जे छै गुजारा करबी? चाची हमरा पास दिल है ना, आँय? दिल है तो बहुते चीज है कना। रे बौआ, ई चुना दिल से लाल, कुछ नहीं होय दिल वाला से है। पेट भरि जाइ छै। जकरा पास जे छै से नोट रहै छै, धन रहै छै, ओकरे जे छै से सबटा रहै छै काम, ओकरे आ मान वएह दान जे आ छै से ओकरे मान यहाँ सब मर्यादा कुछ सबटा जे छै से रहै है। शादी होइ छै। चाची अहाँ तऽ रानी के शादी कतौ और कऽ देबै, लेकिन रानी अहाँ के खुश नहीं रह सके चाची, खुश नहीं रह ई की सके। बाजि रहल छी? हम सही बाजि रहल तू छी। कोनो जादू टोना लगा देली हमरा बेटी के जे कतौ नहीं खुश रह सकै छै? नहीं गाय, चाची। तू के लगा छी गे? एक साथ पढ़ै छलू, एक साथ रहै छलियै, एक के साथ जहाँ तहाँ देख रहै बौआ, जाइ जे छलियै। पढ़ै छलै रहै छलै उ बात के बात है। देख हमरा बेटी के नहीं। शादी लग गेल है, हमरा बेटी के जिंदगी नहीं बर्बाद कर। बचपन से चाचा रहै छी, उ बचपन से। बात ठीक है, अब रहै चाचा, छलै एक पहले बचपन में, हम मानै छियौ, मगर अब हमर बेटी बड़ा हो गेलै, तूहू बड़ा भऽ गेलै हन। नहीं चाचा, नहीं। अब हमर बेटी के शादी बियाह लागि गेल हन, हमरा बेटी के जिंदगी से नहीं खेल, बुझला बेटा? नहीं जो, चाचा, हम कहिया जिंदगी जेहन से तू खेले ला नहीं अखन चाहै छी। रुटबा पकड़ने छै चुना लाल, अगर ई बात जे समाज में फैल जेतै तऽ सबटा तोरा तऽ से कुछ न होतौ, लेकिन हमरा जैसे इज्जत तऽ बेटी हमरा वाली सबके छै चलि ने रे, जायत ना रे, हमर हमर बेटी के ने इज्जत बेटी के जे छै उछलत। से सबटा मान मर्यादा सबटा घिना जायत। चाचा, दिमाग तोहर सठिया हमर गेलौ बेटी के हन। अथी लगन रिश्ता टूटि जायत, एते सुंदर घर बर मिलल हन। चाचा चाचा जतबे कहै किनको छियै माया नहीं हो हमरा सब पे तोरा। जो तो चाचा अपना माय बचपन से रहै छियै एक साथ। बुझलियै रे, एक बचपन दिन से दू तू दिन रहै रहै छियै तऽ छलियै। बिसरि जैतियै, आ बचपन के शादी के आब केना बचपन बिसरि देखी, बचपन वाला आब बचपना नहीं छै। तू सब तू दुनू बचपना नहीं छै आब, बुझलियै कि नहि? जवान भऽ गेलै हन, तूहू जवान है, इहो जवान है ना। अरे तो अब हर चीज के सोच विचार के करे के चाही कि हम रे की कर बाबू ने रहलियै। तोहर मरि गेल छौ आ माय तऽ अभी जिंदा छौ। आँय ओ बेचारी के कहबै, हमहूँ सब जाइ छियौ कहबै, आ लेकिन तू जो घर आ तकर बाद तोरा जे छै हमरा बेटी के आ, नीके एना नीके नहि शादी करी। हो दै, आ तोरो जे छै तोरा माय के कहबो खूब सुंदर ला हमरो बेटी से सुंदर लड़की खोज के नहीं कऽ देतौ। चाची, अहाँ जाओ जाओ, अहाँ अरे रानी गाला के हाथ चलू शादी कऽ दियौ दोसर जगह, लेकिन हम एहि दुनिया में नहीं रहब, रानी बिना जी नहीं पाऊ। ई की बाजि रहल छी रे तू? बौआ, ई जी सब नहि बकवास के बात है, बुझलियै कि नहि? ई सब रे, फिल्मों में ही नीक लागे तू है, जे छै से रियल में नहि- नहीं नीक लागे रे तू नहीं बौआ। जी सकली, चली कि लेकिन नहि? हमरा बेटी के तऽ अगलो जिंदगी देखे के छै ने। तू जी या मोर, लेकिन हम नहीं जे छै से चल गेलै बकरी चल। ए, छौड़ा के जे छै से फंदा में जो, मोरे भागो। अच्छा जे चल ले चल चल चल। चलू घर चलू। ओनाही छै से अथी करऽ लगतै चल एकरा चक्कर है। चल बकरी वाले जा रहल छै। हे गाय रानी तोरा कहै छौ चले ला ना, चल चल। देखिए तऽ की छै फेविक्विक नहि जाइ छै दिल चिपकाइला। ना लगई हा, हे हो दिल ना लगई हा, मेरी जानी हा, अब जा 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 जान भूला जई हा, अब जा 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 जान भूला जई हा। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?